मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँक स्वागत एक बेर आर कहि रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। नमस्कार। पछिला अध्यायमे हमरा लोकनि देखलहुँ जे प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक आज्ञा देलनि जे अहाँ सब कोनाक पिताक राजाके पसारब। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे प्रभु यीशु मसीह शास्त्री आ याचक लोकक संग पिताक राजक बढ़ोतरीक विषयमे वाद विवाद करैत छथि। तहन आर हमरा लोकनि एक बेर स्मरण दिया दैत छी जे प्रभुक संगतिमे ओ एकटा महान आन्दोलन चला रहल छलाह। एहि बातक हम अहाँके स्मरण दिया दैत छी। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आर आगाँ बढ़ी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे सर्वशक्तिमान, परम अनुग्रहकारी, दयामयी, कृपामयी, करुणामयी परमेश्वर प्रभुजी, अहाँके प्रभुजी हम धन्यवाद दैत छी प्रभु, किएक तऽ प्रभु अहाँ हमरा सब गोटेके सदिखन याद करैत रहैत छी प्रभु। सदिखन हमरा सबके प्रभुजी अहाँ सहायता पहुँचाबैत रहैत छी प्रभु। एहिके लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दैत छी। हमर श्रोता भाइ बहिनमे सँ जँ केओ बीमार छथि वा केओ कोनो तरहक मानसिक परेशानीमे छथि तऽ प्रभुजी हुनका अहाँ एहि सभटा परेशानीसँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी। आ तहन आगाँ बढ़ी कि प्रभु परमेश्वर हमरा सभक की सिखेबाक लेल आजुक दिन उपस्थित छथि। एहिसँ पहिने हमरा लोकनि वचनक दिस बढ़ी, हम अहाँके धन्यवाद दैत छी एक बेर फेर, किएक तऽ अहाँ सब मैथिली कार्यक्रम सुनिकऽ हमरा एहिठाम पाती लिख रहलहुँ हँ आ हमरा सब गोटेके अहाँ हौसला सेहो बढ़ा रहलहुँ हँ। प्रभु एहिके लेल अहाँके आशीष देताह। मुदा हमरो लोकनि अहाँके लेल रोज प्रार्थना करि रहल छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके जन्म ओ यहूदी राजाक रूपमे प्रयुक्त कयने छथि। पहाड़ी उपदेशक ओ बड्ड नीक जकाँ प्रयुक्त करि रहल छथि। श्रीमान मत्ती कहियो एहि अवधारणामे रहैत जे ओ खाली प्रभु यीशु मसीह आत्माक कथा लिखै छथि, ई बात नहि अछि। अर्थात श्रीमान मत्ती जे सुसमाचार लिखने छथि, ई हमरा लोकनि कहियो नहि बुझी जे खाली आत्मकथा थिक। किएक तऽ श्रीमान मत्ती प्रभु यीशु मसीहके सम्पूर्ण मानव जातिके राजाक रूपमे प्रयुक्त करि रहल छथि। मुदा एकटा नीक राजामे जतेक गुण होइत छनि ओ सभटा गुण प्रभु यीशु मसीहके लग रहनि, तैँ ओ हुनका मनुख जातिके राजाक रूपमे प्रयुक्त कयने छथि। मुदा हमरा लोकनि जे विशेष रूपे आजुक दिन अध्ययन करब ओ थिक आत्माक विषयमे, अर्थात प्रभु यीशु मसीह अपन पिताक राजाक बढ़ोतरीके लेल एहि संसारमे काज करि रहल छथिन। एहिके ऊपर हमरा लोकनि विशेष रूपे अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। तहन ओहि कालक धर्मी आ पुरोहित लोकनि जे छलाह ओ प्रभु यीशु मसीहके एहि बातसँ सहमत नहि रहथि। ओ सदिखन प्रभु यीशु मसीहके विरोधी करैत रहथि। मुदा प्रभु यीशु मसीह एहि सभटा बातक हुनका जे पिता बताबैत रहथिन ओहि हिसाबे समझा कऽ कहैत रहथिन। ओ सब नाराज भऽ गेलाह। तहन आगूक पदसँ एहि बातक पुकार होइत छथि जे ओ शब्दोके दिनमे परमेश्वर छथि। पद 1 मे एहि तरहे बतायल गेल छैक। जेना हम एक बेर कहने छलहुँ हँ, शब्दक दिनक अर्थ होइत अछि छुट्टीक दिन, अर्थात पवित्र दिन। यहूदी लोकक लेल ई एकटा महान दिन रहैक। ताहि दिन यहूदी लोकनि कोनो काज नहि करैत रहथि। ओ दिन सिर्फ ओ सब प्रार्थनामे आ उपवासमे बिताबैत रहथि। एहि तरहके विचार विद्वान लोकक छनि। मुदा प्रभु यीशु मसीह कहलखिन ओ शब्दोके दिनक परमेश्वर छथि। तहन यीशु मसीह शब्दक दिनके खेत दऽ कऽ निकललाह। हुनक चेला सभक भूख लागलनि और ओ बाल तोड़ि तोड़ि कऽ खाय लगलखिन। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके 1 पदमे देख सकलहुँ हँ, अर्थात 12 अध्यायके 1 पदमे। एहि बातक तऽ अहाँ सब जानिते छी कि हमरा लोकनि एखन मत्तीक पोथीक अध्ययन करि रहल छी। एहि तरहे एहिठाम ई कथा सिद्ध होइत अछि जे प्रभु यीशु मसीह शब्दोक दिनक परमेश्वर थिकाह। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि एहि कथामे खूब नीक जकाँ चली मिल जाय। मुदा हमरा लोकनि एकटा बातक ऊपर आर विचार करब कि प्रभु यीशु मसीह एहि तरहक आख्यान किएक एहिठाम प्रयुक्त कए रहल छथि। हुनका हृदयमे एहि बातक ज्ञान रहनि कि प्रभु यीशु मसीह ई बातक बुझैत रहथि कि मनुख जातिके जे सबसँ बेसी जरूरत अछि ओ थिक शान्ति आ दोसर बात थिक हुनक जिनगीमे आराम। हमर भाय बहिन, अहाँ देखने होबै कि एहि संसारमे बहुत तरहक लोक छथि, हुनका लग सब किछु छनि मुदा हुनका लग शान्ति आ आराम नहि छनि। एहि बातक लेल विशेष रूपे प्रभु यीशु मसीह चिन्तित रहथि, तैँ ओ चाहलखिन कि मनुख जातिके शान्ति आ आराम भेटिक। हुनक चेला लोकनि खेतसँ तोड़ि तोड़ि कऽ बाल खाय लगलखिन, कारणे ओ सब भूखायल रहथि। मुदा शिष्य लोगक भूख लागि गेल रहनि। प्रभु यीशु मसीहके एहि बातक ऊपर जँ अहाँ ध्यान देबै तऽ अहाँ पायब जे प्रभु यीशु मसीह लोकक दिस जाकऽ परमेश्वरक राजक कथा कहैत रहथि। फरीसी लोकनि प्रभु यीशु मसीहके एहि बातक पुछलखिन जे अहाँके शिष्य लोकनि शब्दोक दिन एहि तरहक काज किएक करलखिन। शब्दक दिनक अर्थ होइत अछि विश्राम दिन वा यहूदी लोगक दिनमे, जेना पहिने अहाँ कहने छलहुँ हँ कि एहि दिनकमे लोक किछु काज नहि करैत रहै, मुदा ओहि दिन सिर्फ प्रार्थना आराधनामे लोक बिताबैत रहै। फरीसी लोकनि प्रभु यीशु मसीहसँ पुछलनि जे अहाँ किएक शब्दोक दिन अपन चेला सभक एहि बातक आज्ञा दैत छियनि। ई एकटा बड्ड पैघ प्रश्न हुनकासँ करलखिन ओतऽके फरीसी लोकनि। मुदा प्रभु कहलनि कि अहाँ सब एहि बातक नहि पढ़लहुँ हँ, जहन दाऊद आ हुनक साथी लोकक भूख लागल रहनि तऽ ओ सब की कयने रहथि। एहि बातक अहाँ तेसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। एहि अध्यायके एक बेर आरो हम अहाँके लेल पढ़ि दैत छी। मुदा प्रभु कहलनि कि अहाँ एहि बातक नहि पढ़लहुँ हँ, जहन दाऊद आ हुनक साथी लोकक भूख लागल रहनि तऽ ओ सब की कयने रहथि। देखियौ, एकटा प्रश्न प्रभु यीशु मसीह फरीसी लोकसँ करैत छथि। एहि बातक ज्ञान वा प्रमाण जँ अहाँ बाजैयौ तऽ दोनो पहिल शामिलक पोथी तकर 21 अध्यायमे आ 6 पदमे संग्रहित छैक। ई घटना ओहि कालक छैक जाहि कालमे दाऊद इम्हर उम्हर भटकैत रहथि आओर तकरा बाद ओ इसराइलक राजाक रूपमे प्रतिष्ठित भेलाह। दाऊद अपन लोकक देखलाक बाद एहि बातक बुझैत रहथिन कि हमरा लोकक की बातक जरूरत छै, हुनका की सब चीजक जरूरत छनि, एहि बातक ऊपर ओ विशेष चिन्तित रहैत रहथि। ई एकटा नीक राजाके गुण होइत अछि। एहिठाम अर्थ इएह भेल कि दाऊदोमे एकटा नीक राजाके गुण रहनि। ओ तऽ परमेश्वरक भवनमे प्रवेश करि कऽ अर्पणक रोटी खयलथि। ओहि रोटीके खेनाइ नहि तऽ हुनका लेल आ नहि हुनक साथी सभक लेल रहनि, मुदा ओहि रोटी खेनाइ मात्र साथी सभक लेल उचित रहनि। देखियौ एहिठाम की बात प्रभु परमेश्वर करैत छथि। एहि बातक अहाँ 4 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आर की व्यवस्थामे अहाँ नहि पढ़लहुँ कि जे याचक लोकनि शब्दक दिन मन्दिरक नियम तोड़ि दैत छथि, एहिके बादो ओ निर्दोष कहाबैत छथि। देखियौ, प्रभु यीशु मसीह एकटा बड्ड पैघ क्वेश्चन फरीसी लोकके करलखिन। ओ कहैत छथि कि हमरा तऽ अहाँ कहलियै कि अहाँक चेला सब शब्दक दिनके नियम तोड़ैत छथि, कानून तोड़ैत छथि, मुदा हुनका अहाँ किएक नहि कहै छियै जे शब्दोक दिन मन्दिरके जे नेव रहै छै, एना कहियौ मन्दिरक जे मुख्य बात छै तकरा ओ सब तोड़ैत छथि, नियमक तोड़ैत छथि, कानूनक तोड़ैत छथि, हुनका सबके अहाँ ई बात किएक नहि कहै छियनि। ई बात प्रभु यीशु मसीह फरीसी लोकके कहलखिन। अर्थात प्रभु यीशु मसीह ओहि फरीसी लोकके एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि जे याचक लोकनि शब्दक दिन नियम तोड़ि रहल छथि। आगूक 6 पदमे प्रभु यीशु मसीह एहि तरहे बाजि रहल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। मुदा हम अहाँसँ बाजि रहल छी, एतऽ ओ छथि जो मन्दिरोसँ बढ़िके छथि। देखियौ, 6 पदमे एक बेर आरो अहाँ ध्यान दियौक। मुदा हम अहाँसँ बाजि रहल छी, एतऽ ओ छथि जे मन्दिरोसँ बढ़िके छथि। एहिठाम 6 पदमे प्रभु यीशु मसीह अपन ईश्वरत्वक गुण जे हुनकामे छनि, जे ईश्वरीय भावना हुनकामे छनि, तकरा ओ व्यक्त करि रहल छथि। मुदा ओ बता रहल छथिन कि मन्दिरमे जे लोकसभ छथि हुनकासँ हम बहुत पैघ छी। एहिठाम एकटा बात आरो सिद्ध भऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह एहि बातक घोषणा करि रहल छथि जे ओ परमेश्वरके पुत थिकाह, तहन ओ कोनो अधार्मिक काज जे परमेश्वरक दृष्टिमे नीक नहि अछि तकरा ओ नहि करथिन वा नहि करऽ देथिन अपन चेला लोकक। मुदा फरीसी लोकनि एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत रहथि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि एहि बातक अनुभव अपना गाममे, अपना समाजमे सेहो करैत रहैत छी कि लोकसभ जहन केओके देखैत छियनि कि ओ बढ़ैत छथि, मुदा लोक हुनका ऊपर ईर्ष्या करनाइ आरम्भ कऽ दै छथिन आ लोक तरह तरहक कथा करै छथिन कि ई तऽ बड्ड छोट मनुख छलाह, मुदा ई अनेरे एकाएक कोना कऽ बढ़ि गेलाह। एहि तरहक एकटा बात गामो समाजमे होइत छनि। मुदा प्रभु यीशु मसीहके फरीसी लोकनि जे हुनक ईश्वरीय स्थान रहैक तकरा ओ नहि दैत रहथिन। सरल भाषा आ विधिमे जँ अहाँ एहि बातक बुझी तऽ एना कऽ बुझियौक कि प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन ईश्वरीय गुणक प्रदर्शन करि रहल छथि। इएह भेल एहि बातक सोझ अर्थ। जँ अहाँ एहि बातक अर्थ बुझितहुँ तऽ एना बुझियौक जे हम तऽ दया चाहैत छी, बलिदान नहि, तहन अहाँ निर्दोषक दोखी नहि ठहरेलहुँ। मत्तीक रचल सुसमाचार तकर 7 पदमे एहि बातक बतायल गेल छैक, 12 अध्यायक। एक बेर आरो देखी, जँ अहाँ एहि बातक अर्थ बुझितहुँ तऽ एना बुझियौक जे हम तऽ दया चाहैत छी, बलिदान नहि, तहन अहाँ निर्दोषक दोखी नहि ठहरैतहुँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह फरीसी लोकक कहैत छथि कि हमरा लोकनि कोनो एहन काज नहि कयलहुँ हेँ जाहि काजक लेल हमरा लोकनि दोखी ठहरावल जाय, मुदा एहिके बादो अहाँसभ हमरा दोखी ठहरा रहल छी आ हमर चेला लोकक सेहो अहाँ दोखी ठहरा रहल छियनि। ई बात नीक नहि अछि। आगूक 8 पदमे प्रभु एना बाजै छथि, किएक तऽ मनुखक पूत शब्दोक दिनके प्रभु थिकाह। एहिठाम देखियौ ओ बड्ड सोझ भाषामे अपन उपस्थितिके प्रयुक्त करैत छथि कि हम कोनो अधलाह मनुख नहि, मुदा हम परमेश्वरक पूत आ परमेश्वर थिकहुँ। एक बेर एहि पदक अर्थात 8 पदक देखियौक, किएक तऽ हम मनुखक पूत शब्दोक दिनक प्रभु थिकाह। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक प्रयुक्त करैत छथि कि प्रभु यीशु मसीह शब्दोक दिनक परमेश्वर छथि, किएक तऽ ओ बादमे कहलखिन कि मान लियौ केओ शब्दक दिन बीमार पड़ता, केओ शब्दक दिन कोनो पैघ मुसीबतमे पड़ता, तऽ की ओ सब बीमारीके इलाज नहि करथिन? केओ भूखल अपन जानवरक नहि खुएथिन वा भूखल अपन धियापुताके नहि खुएथिन वा ओ कतहु हुनका लऽ कऽ नहि जयथिन? एहि बातक प्रभु यीशु मसीह एहिठाम बता रहल छथिन। ओ कहै छथिन कि भऽ सकैछ कि अहाँके व्यवस्था होइत, मुदा परमेश्वर एहि बातक खंडन एहिठाम करि रहल छथि। एहि बातक प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट जकाँ हुनका बता दैत छथिन। जहन प्रभु यीशु मसीह एहि बातक घोषणा करैत छथि जे ओ शब्दोक दिनक प्रभु थिकाह, तऽ एहिठाम एकटा बात बड्ड स्पष्ट होइत अछि जे पिता परमेश्वर हुनका सभक हुनका सब बातक अधिकारी बनौने छथि, मुदा जे केओ विश्वासमे अपन जिनगी बिता रहल छथि हुनका लग ई प्रश्नक आजुओक दिनमे आबि रहल अछि। ई कोनो नव प्रश्न नहि थिक। देखियौ हमर भाय बहिन, जँ अहूँ पिता परमेश्वरक साथ अपन जिनगी बिता रहल छी तऽ एहि तरहक प्रश्न अहूँक लग लोग करैत होइत। जँ अहाँ विश्वासी छी, जँ अहाँ कलीसियाके सदस्य छी, तऽ लोग जे बाहरमे छथि, अहाँके पड़ोसी, अहाँके दोस्त मित्र सेहो अहाँसँ एहि बातक पूछैत होइत कि अहाँ सब एना किएक करै छियै, मुदा एहि बातक अहाँ किएक एहि तरह बताबैत छियैक? ई कोनो नव प्रश्न नहि थिक, मुदा हुनका लेल भऽ सकैछ। एहिठाम एकटा आरो पदक हमरा लोकनि देखब, पद अछि 9। ओतऽ निकलि कऽ ओ हुनक आराधनालयमे गेलाह। ओतऽसँ ओ निकलि गेलाह आ आराधनाक दिस, एना कहियो आराधनालयक दिस ओ पड़ेलाह। एहि बातक अहाँ 9 पदमे देख सकलहुँ हँ। चलू एहि पदक एक बेर आरो हमरा लोकनि पढ़ी। ओतऽसँ निकलि कऽ ओ हुनक आराधनालयमे गेलाह। ध्यान दियौक, ओ ओतऽसँ निकलि कऽ हुनक आराधनालयमे गेलाह, कारणे ओ एहि बातक सत्यापन बता रहल छथि। मुदा प्रभु यीशु मसीह एहिठाम एकटा बातक सत्यापन करऽ चाहै छथि कि मनुख जातिमे जे तरह तरहक भ्रम छनि, मनुख जातिमे जे तरह तरहक भ्रम पालि कऽ ओ सब राखने छथि, तकरा ओ भगाबैके कोशिश करैत छथि, तकरा ओ साफ करैके कोशिश करि रहल छथि। ओतऽ सूखल हाथवला एकटा मनुख छलाह, ओ प्रभु यीशुक ऊपर देखऽ लागलैक, एकटा प्रश्न कयलथि कि शब्दोक दिन चंगा करनाइ उचित होइत? मत्तीक पोथीमे अहाँ दसम अध्यायमे एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। आउ एहि पदक हमरा लोकनि देखी। ओतऽ सूखल हाथवला एकटा मनुख छलाह, ओ प्रभु यीशुक ऊपर दोख लगाबैत एकटा प्रश्न कयलथि कि शब्दोक दिन चंगा करनाइ उचित होइत? ओ हुनकासँ कहलनि, अहाँमे सँ एहन के छथि जिनका लग मात्र एकटा भेड़ा छनि, और जँ ओ गड्ढामे खसैत अछि तऽ अहाँ ओहि भेड़ाकेँ की नहि निकालबैक? एकटा बड़ छोट प्रश्न प्रभु यीशु मसीह ओहिठामक लोककेँ, अर्थात् विशेष रूपेँ फरीसी लोकसँ करैत छथि। के बातक अहाँ बताबियौक? की अहाँ एहि बातक बुझि रहल छी? मत्तीक पोथी तकर 11 अध्यायमे एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हँ, 12 अध्यायके 11 पदमे। जँ एहि रोगी मनुखक ओहिठाम जानि बुझि कऽ राखल गेल रहनि तऽ ओ दूटा बड पैघ प्रश्न उठि रहल अछि। केओ केओ विद्वान कहैत छथि कि रोगी मनुखके जानि बुझि कऽ ओतऽ आराधनालयमे राखल गेल रहनि जाहिसँ ओ प्रभु यीशु मसीहसँ प्रश्न करैक। ओ सब एहि बातक ऊपर विश्वास करैत रहथि जे प्रभु यीशु मसीह बीमारीके चंगा कऽ सकैत छथि। दोसरमे ओ हुनक शक्तिक ऊपर विश्वास सेहो करैत रहथि, मुदा खूब खोलि कऽ ओ सामनामे नहि आबैत रहथि। भऽ सकैछ जे ओ समाजक डर हैत, भऽ सकैछ जे ओहिठामक व्यवस्थाके डर हेतैक। आ दोसर प्रश्न अछि जे अहाँ शब्दोक दिनक हुनका बाटमे कोनो बीमारक लाचार मनुखक बैसा देबैक तऽ ओहि बातक कऽ सकैत छथि। कारणे ओ बड्ड दयालु, बड्ड करुणामयी, अर्थात फरीसी लोकनि एहि बातक ऊपर विश्वास करैत रहथि। एकटा बात एहिठाम लुका छुपा कऽ सामनामे आबैत अछि। पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि फरीसियो लोकनि एहि बातक ऊपर विश्वास करैत रहथि कि ओ शब्दोक दिनक परमेश्वर थिकाह आ जे केओ बीमार छथि तिनका ओ चंगाई प्रदान कऽ सकैत छथिन, मुदा एहि बातक ओ खोलि कऽ नहि मानैत रहथिन। एना कहियौ कि सबके सामनामे मानयसँ लजाबैत रहथिन। भऽ सकैछ जे एकटा कोनो दोसर कारण हेतैक, मुदा एहि बातक ओहो सब मानैत रहथिन। लेकिन देखियौ हमर भाय बहिन, एहि तरहक विश्वासीके रहनाइ कोनो ठीक बात नहि अछि। जँ अहाँ प्रभुक काजक देखलियै, जँ अहाँ प्रभुके चिन्ह गेलियै, जँ प्रभु काजक देख कऽ एहि बातक मानि गेलियै कि प्रभु सब किछु कऽ सकैत छथि, तऽ एहि बातक अहाँ जरूर दोसरो लोकके बताबियौक। तहने एक मनुखक मोल भेड़ाक मोलसँ बेसी अछि, तेँ एहि कारणे शब्दोक दिन भलाइ करनाइ उचित अछि। प्रभु यीशु मसीह उत्तर देलखिन ओहि फरीसी लोकक ओहि बीमार आदमीके दोनोके, किएक तऽ ओहिठाम दोनो रहथि। प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन बातक बड्ड उचित जकाँ प्रयुक्त करैत छथि, अर्थात बड्ड सुलझल भावनाके लऽ कऽ अहाँ आगाँ जँ बढ़ब तहने प्रभु यीशु मसीहके अहाँ अपना जिनगीमे उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करि सकलहुँ हँ। जँ अहाँके भावना, जँ अहाँके अन्दरक मनुख सुलझल नहि छथि तऽ अहाँ कहियो एहि बातक स्वीकार नहि करबैक। जेनाकि फरीसी लोक छलाह, ओ सब सब किछु जानितो रहत, एहिके बादो, जानलाके बादो ओ सब हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करबाक लेल तैयार नहि रहथि। हाथ बढ़ाउ, आ ओ बढ़ौलखिन आ हुनक ओ हाथ दोसर हाथक जकाँ ठीक भऽ गेलैक। एहिठाम देखियौ प्रभु यीशु मसीह मन्दिरमे एहि बातक करलखिन, अर्थात ओहि आदमीक जे हाथ एकटा सुखल रहैक से ठीक भऽ गेलैक, अर्थात प्रभु यीशु मसीह ठीक कऽ देलखिन। एहि तरहक चंगाईक काज देखलाक बादो, एहि तरहक आश्चर्य कर्म देखलाक बादो हुनका सब एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत रहथिन। तहन फरीसी बाहर निकलि कऽ एहि बातक ऊपर सम्मति कयलथि जे ओ हुनका कोन तरहे नाश करतथि। देखियौ, एहिठाम फरीसी लोकक हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करबाक चाही, किएक तऽ ओ जानैत रहथिन कि सर्वशक्तिमान छथि। ई बातक हुनका जानकारी भऽ गेलनि। एहिके बादो ओ सब चाहै छथि कि प्रभु यीशु मसीहके कोनो तरहे नष्ट कऽ दियैक, अर्थात मरवा दियैक। सोझ गप तऽ इएह भेल। 14 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। अर्थात धार्मिक नेता लोकनि आ धार्मिक अगुआ लोकनि एहि बातक ऊपर विचार करनाइ आरम्भ कऽ देलखिन जे कोना कऽ प्रभु यीशुके पकड़वाओल जाय आओर कोना हुनका नाश कयल जाय। मुदा प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन पिताके आराधना करैत छथि, मुदा जे काज पिता परमेश्वर हुनका देने छलखिन तकरा ओ एहिठाम करि रहल छथिन, किएक तऽ एहि कारणे हुनका संसारमे पठाओल गेल रहनि। एहि बातक हुनका पूर्ण ज्ञान रहनि। हमर भाय बहिन, हमरो लोकनि जँ एहि बातके बुझि गेल छी कि प्रभु यीशु मसीह हमरा सभके उद्धारकर्ता छिकाह, तहन हमरा लोकनि किएक नहि हुनका अपना उद्धारकर्ताके रूपमे खोलि कऽ मानी। फरीसी लोकनि प्रभु यीशु मसीहसँ वाद विवाद करनाइ आरम्भ कयलथि। यह बात प्रभुमे एना कहियो मगन रहैवला कह सकैत छथि जे हुनकेमे सदिखन रही आ हुनके भजनमे लागल रही। अहाँ हमरा प्रकट नहि करब जाहिसँ यशायाह भविष्यवक्ताक बात पूरा होइक जे ओ बयान नहि करैत छथि। यशायाह भविष्यवक्ता एहि बातक बहुत पहिनहिए बता देने रहथिन कि घटना होबयवला छैक। एहि बातक अहाँ 17 पदमे पढ़ि सकलहुँ। वएह अहाँसँ संगति करत तऽ प्रभुके जानैत रहत आ हुनका नामसँ अहाँ जानल जायब। हमर भक्त लोकनि जिनका हम चुनलहुँ हँ, जिनकासँ हम अति प्रसन्न छी, हम अपन आत्मा हुनका ऊपर उड़ेलब और ओ गैर यहूदीक ऊपर उचित न्याय करताह। एहि बातक अहाँ 18 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। तहन 19 पदमे जे बतायल गेल छै तकरो कनिक देखियौक। ओ नहि तऽ विश्वास करत आ नहि शोर पारत आ नहि केओ हुनक शोरक गलीमे सुनतैक। एहि बातक अहाँ बड़ नीकसँ बुझि सकलहुँ हँ जे ओ कुचालके सरकण्डा नहि तोड़त आ नहि टिमटिमाइत दियाके नहि बुझेताह जाबे धरि ओ न्यायके विजयी नहि बनौथिन। कोनो तरहक गलत काज करैवलासँ प्रभु यीशु मसीह प्रसन्न नहि होइत छथि। एहिठाम इएह बात 20 पदमे प्रयुक्त होइत अछि। कोनो तरहक जँ अहाँके लग गलत आदत अछि तऽ तकरा अहाँ छोड़ि दियौक। एहि बातसँ प्रभु अहाँसँ प्रसन्न नहि होताह। अहाँक विश्वास कतेक नीक अछि एहि बातक जाँच अहाँ स्वयं कऽ सकलहुँ हँ, किएक तऽ स्वयंके लेल अहीं सबसँ नीक न्यायकर्ता छी। किएक तऽ अहाँ एहि बातक न्याय करि सकलहुँ हँ कि हम कोनाक छी आ हुनके नामसँ गैर यहूदी आशा रखताह। एहि बातक देखियौ 21 पदमे बतायल गेल छैक। अर्थात सम्पूर्ण सृष्टिके एकमात्र आशा प्रभु यीशु मसीह छथि। आजुको के दिनमे एहि तरहक विचार राखैवला लोक छथि वा एना बाजि रहल सकलहुँ हँ कि जे एहि तरहक लोकक कमी एहि दुनियामे नहि अछि। एहि बातक सत्यापन अहाँ प्रकाशित वाक्यमे करि सकलहुँ हँ 26 अध्यायके 18 पदमे। एना कहियो एहि बातक अहाँ ओतौ देख सकैत छी। एहि तरह आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखलहुँ हँ जे फरीसी लोकनि प्रभु यीशु मसीहसँ वाद विवाद कयलथि और प्रभु यीशु मसीह हुनका सबटा गलत बातक जवाब देलखिन जे हुनका देबाक चाही। यही ठाम हम सोचै छी जे आजुक वचन खत्म करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आब दोसर दिन फेर अहाँसँ भेँट होइत। मुदा हँ, एक बात जरूर कहब कि पाती लिखनाइ नहि बिसरब, किएक तऽ प्रभु यीशु अहाँसँ प्रेम राखैत छथि। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।